ना के छै? परनानी छै? परनानी, परनानी, मेरी नानी, मेरी नानी, नानी की मम्मी है ये, नानी की मम्मी, नानी। मुइत नहीं दिया। नो नो शूशू, नो शूशू, नो शूशू, शूशू नहीं करनी है, चूचू नहीं तलनी है, नहीं सुसु नहीं कर दिया, बुझली नहीं करिया। तहन ई ई छोरी पर आ सुंदर लगैत रहै छै मोबाइल। ना हमहूँ सुंदर छियै। नहीं हाँ हम बेसी सुंदर छियै। हाँ नहीं ना मम्मी? सच्ची सच्चू छी। हाँ ई बुत्तू, ई बुत्तू छी, लेकिन हम बेसी सुंदर छियै। नहीं हाँ एना नहीं कही ना गए सुंदर तऽ नामे छौ है ना। सार्थक कहै छै जे गै मम्मी, जेने तू छी तेने एहिमे फोटो लगै छी। तऽ कहलकै कि जे ओ हमर बेटी छी, तऽ कहाँ तोरा लगमे अबै छै, मोबाइल पर देखतै। तऽ कहलकै बड़ तर्क करतौ। कहली कि तू नहि पहिने कही जे हमरे बेटी छी। नहि गै हाँ मनी जे ना हम बेसी सुंदर छियै। नहीं हाँ मुँह कटरिंग छौ तोहर, ओ सब छै गोर छै बड़ बढ़िआँ, मोटका हल्का। कथी लोक करै छै ने की होइ छै राधा के बर के? दिन से दिन बछौने भेल जाइ छै। बचहु। हाँ, हुनकर उम्र घटै छनि। खाइ छै अहिना एल्बम बना कऽ देने छै उपनयनके। एक दिन अथियो पर देखलियै, अथीमे केस। हाँ हमर पप्पा इहो जमाइए जमाए रहथिन ने गाय। से हमर पप्पा, हम पप्पा बड सुंदर छथिन। हाँ से तऽ ओहि दिन जे पप्पा तऽ बीच पर हैया छथिन, मुँह घुमि गेल छै। नहीं, नहीं, पप्पा हैया छथिन। पा हाँ पाग पहिरने छथिन से। हाँ। ई हमर जमाइ, ई तोहर जमाइ। हाँ ओ हमर जमाइ, ओ तऽ जमाइए भेलै। मानी तऽ सबटा दियमान हमरे छियै। हम तऽ कहै छै की करब से कहू। कहलियै हीरोइन सनके लगैए, नहि रहै छौ बड़का बड़का अथी सबमे, टीवी सबमे के लोकसब, लोकसबके जे देखै छियै। हाँ तऽ ककरा लए कहै छी? तोरे तऽ कहै छियै। के छ? हाँ लगिते नहि जे हमर बेटी नहि छियै। हाँ सुन्दर ओ नाक ओ मुँह सब कतौ कटनी जे रहै छै से। ई हमर साउस छथिन। काल्हि हमर नीतीश की कहलकै पता छौ? तोरो साउस बड़ अथी छौ। कथी? सखिनदार। मतलब? मतलब देखैमे भविष्यगर, कनि बजै भुकैमे दुलार करैत ककरामे तोरे नहि दुलार करै छै। अच्छा सुन्दर लगै छै। बड़ सुन्दर दिया। हाँ फोटोमे के बेसी सुंदर छै, राधा की हम? हाँ ओ सुनीला एतौ तऽ देखा देतौ बरखनी पर, माय हैया देखी नातिन सबके तहन।